पाकल पाकल केसिया में ढिलबा लिखबा फरल छै कना दाई बाहो फरल छै कना ओ केहन हमारो कपारा में तू बूढ़ाबा के तू बथेला कपारा हम पीटै छी ना भगवान केहन बुढ़ावा के तू कपारा में बथेला जे हमहू कपरवा पीटै छी ना। ये तो काटे है ये। चुप रहो, काटै है काटै है। आय देखियो ने है तो ये तो घुरघुरा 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 ये तो बे तो बे तो बे तो बे तोरा से कुछो ने हुए वाला हो, कुछो ने हुए वाला हो। आय अब दुनू प्राणी बूढ़ पुरान भ गेली आ अखन तक हमरा जे बेटा के लालसा छल से बेटा नहीं भेल। की भऽ गेल कीन कीन भऽ गेल से की नहि से जे से नहि जानि कोन धोछिया सब हमरा सबके जे है कऽ दऽ धऽ देलक से नहि जानि। ऐं छोड़ू ना। कते देवता पितर के जे पूजा पाठ केलियै, गंगा कमला नहेलियै आ से न बेटा भेल न बेटी भेल आ एगो बेटी भेबो केलै धोछिया तऽ 9 टा के भेलै, 9 टा के आ तकरा जे केना केना के विवाह शादी कऽ के हम जे ससुरारि ओकरा जे बसै लए भेज देलियै। ई बह पोता में बुझाय मर्दावा में खराबी है का। हमरा तें में दुआरे की- हमर धिया पुता अरे नीक नीक हमरा नहि में भेल। की खराबी रहतै? हाँ, ऊपर वाला के जे मंजूर से से भेलै। हाँ, अरे भेलै ना, पछता बेटी भेलै तऽ भेलै ना। हाँ? चुप रह, पछता बेटी भेलै ना। आँय गाँव मोहल्ला में देखै छियै जे मौगी सबके जे 12-12 गो बच्चा होइए, 6-6 गो बच्चा होइए, 7-7 गो बच्चा होइए। आँय आ हमरा जे है आशा तृष्णा लगेने रहि गेली जे बेटा होत बेटा होत आ बेटियो नहि भेल ओते आ एकटा पछता बेटी भेबो केलै ओहो भुटिया भऽ गेलै। केना केना ओकरा तऽ रिश्ता होइते नहि रहै, खोजते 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 कोन दुनू गाँव में जाके कोन चूनापुर है, हाँ। चूनापुर में जाके जे ओकरा विवाह केली आ केते- वो लड़का बगल भूट में। माय छियै ए माय। जा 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 ले माँ। धरत धरत अपना बेटी के। ले माँ। हम नहीं रखबै हिनका बेटी के। ओ। राखो। अरे की भेलन हिनका? आय हमर बेटी किया कोनै है? आय की भेलै? आय हाँ? केहन हमरा कपार में साटि देलहुँ भुटिया, नहि कोनो जोकरिया, नहि हगे जोकर, नहि हगाबै जोकरिया। यौ से की भेल ये आय? भाई? एना किया करै छी हमरा बेटी के साथ अहाँ में? जे बजै छियै तऽ अहाँ भुटबा नहि छियै? आय है। जोड़ी खोजि के ने विवाह शादी आ कयल गेलै हँ। बेसी बाजू ने लबर लबर, नहि तऽ बड़का बड़की एखन कऽ लेब हम, एखन तऽ बड़का बड़की। की बड़का बड़की करबै? अरे हम भुटबा छी तहन तऽ 10 किलो 15 किलो 20 किलो एना के गहूँम उठा लै छी माथ पर। हाँ। आँय, लेकिन हिनका बेटी बुते होय है, होय है। होय नहीं है। आय हमर बेटी मसाला पीस लै है, ए, रोटी बेल लै है, मार आय। कसा लै है। ए चुप अहाँ सब, ऊपरे ऊपरे बड़ाई करै छी, ऊपरे ऊपरे। आँय, ये 2 किलो चाउर के जे भात करतै सेहो तऽ नहि होइए हिनका पसा। आँय। आइ गे तू अता पता केहन चिकन जे मार पसा लै छली का? हाँ, हाँ, टुमुर तुम हमर बेटी आ ओते करे पर नहि होइ हौ। कोरै छलियै, दिन गिर गेलै तऽ उएह लए बिगड़ै छै। बुझहक आइ यौ धोखा ककरा खा लोग भऽ पैर जाइयो। पिसल जाइ है यौ, अहाँके नहि अच्छा, पिसल गेल। तरकारी के लोहिया ओनाहिते गिर गेल छलौ, ओनाहिते गई। 1 दिन छोड़बौ, 2 दिन छोड़बौ, बेरी बेरी हम नहि छोड़े ये वाला तऽ छियै। ओरिया के किया ने तू लोहिया उतारै छी तरकारी वाला? या आँय? पाकि गेलै आ तऽ गिर गेल छलै। भात पाकि गेलौ, तू हमरे सिखबै छै? ले माँ, ले माँ, तम साथी नहि, सम तम साथी नहि। आइ की हम करबै? तमसाइ- गलती भऽ जाइ है। हम तमसाइ किया छी? हम तऽ तमसेबो नहि करब। आब आब ई बेटी के राखौ आ हम चललियै। की हम कहलियै? दोसर ई बेटी के राखौ आ हम चललियै दोसर बियाह करब अपन। ए, हम नहि राखबै। ई बात तऽ बजबो नहि करतथिन। बुझली, बुझलखिन, बुझलखिन रुपैआ खर्चा कऽ के तब जे हम बियाह बेटी के केलियन का। हाँ। रुपैआ कथी देलू हमरा? कथी देलू? सोजन के तऽ कोच देने चलू, लेकिन ओ टिकलै। अरे जे की दे, लेकिन अहाँके देली नहि हो। आइ देली ना। सब घटिया घटिया कुर्सी देने छलू प्लास्टिक के, मजबूत किया नहीं देलियै? लकड़ी वाला, जा। लकड़ी वाला मजबूत किया नहीं देलियै? अरे के दै है नौकरी मजबूत वाला वाला? कथी के नौकरी है अहाँके? नौकरी है की? अच्छा तेहन जलू भुल्ली भैंसी रखने छथि का उएह पर मांगे दहेज। अरे तोरी के भुल्ली भैंसी है तक उएह भुल्ली भैंसी तऽ हमरा 10-10 लीटर दूध दैया आँय, आ ओकरे बेच के हम सब परवस्ती कर रहल छी। अहाँ आ हमरा के दऽ देली 11,000 रुपया देली रहै, 8 आना सोना देने रही, आब सोने के पलंग कहलिए से सब सब चीज मिला जुला के जे देली से ठीके देली। हाय चुपू, ऊपरे आब ज्यादा लोभ नहीं करू अहाँ। ऊपरे ऊपरे बढ़ाई, ऊपरे ऊपरे। ये देखियो बेटी के ओनाहिते सुन्ना सुन्ना गला है, आँय, एगो सिकरियो बना के देलियै, सिकरियो बना के देलियै। गई तोरा देने रहो से की केली सिकरी? आय दादी वाला जे रहै से की केली? हाँ, देने चली। हाँ आप कहियो, कहियो बेटी के देलक ये ऊपर। चांदी के सिकरी रहो से। ये चांदी के सिकरी नहीं देने छलो ना साठ में। आब ओते लम छलम में नहीं जाओ, हम बेटी के नहीं राखब तऽ नहीं राखब। अरे उ तऽ करनी धरनी के तऽ छोड़े दियौ। हाँ। हमरा से जे पाँचे पाँचे के छाड़ा सब बियाह केलक हमरा गाँव में, सबके देखै छियै एक गो धिया पुता भऽ गेलै, आ हमरा अखन तक भेल धिया पुता भेल। आब की कहै छी नभान, एहि दुआरे तऽ हम अपना सेवक के बात कहलियै हन। एक तऽ हमरो धिया पुता जे है जे ठीक से नहीं भेलै, न नीक बेटा भेलै न बेटी भेलै, एगो भेबो केलै तऽ पछता पकठेल बेटी भऽ गेल हमरा, बुझली? तऽ तें एहि लए ताना नहीं मारू हमरा। तें अकठेल पकठेल बेटी के अपना ओतऽ राखो, आ हम चलिए। नहीं राखब, नहीं नहीं, जमीन पर उ लऽ लिया नहीं, उ लऽ लिया नहीं। हे, हम उ की करब लके? उ क्या कट्ठा बड़ा करियो? 5 धुर में, 5 धुर में है कन। पाँच दऽ धुर दै में छी, लऽ शीशो लिअ। के पेड़ रोपने छियै कचौर में, उकला जमीन ले तऽ कहू हम उएह दिया दै हाँ, छी। दऽ दै छी। लेकिन अच्छा। रिश्ता नहीं ठोकरैयौ, हाँ, हमरा बेटी के हाँ। नहीं छोड़ू। उ 5 धुर में गाछ जे शीशो के गाछ सब है लागल, उ लऽ के हम की करब, की करब? हमरा नहीं चाही, अपन बेटी के राखो। जा, यौ, जा, नमहान यौ। यौ, यौ, जा, जा, भैंस यौ, खुल्ली भैंस यौ। यौ, यौ नमहान। यौ, हे, हे, खुल्ली भैंस लऽ लिअ हमर। यौ, खुल्ली भैंस लऽ लिअ ने यौ। यौ, नमहान, खुल्ली भैंस लऽ लिअ यौ। भोली महींस के कहै छियै, भोली महींस के लऽ कऽ हम की करब? धुइ धुइ के चाटब। भोली महींस तऽ हमरा अपने यौ, यऽ। नमहान, अहाँके कपार जरल है, आँय? उ भैंसी जाइ 4 लोटा दूध जे शाम के दै है, 4 लोटा जे सुबह के, आँय? तऽ ई दुनू बेचबो करब आ खेबो करब। ई दुनू स्याबो खाक, ई दुनू स्याबो खा के मोटाब, हमरा नहीं चाहिए, हम चल लिए। जा। जा, जा, जा। यौ, नमहान, 500 सुनते जाओ। यौ, नमहान, बाप में हमरा यौ, नमहान। हमरा नहीं चाहिए। अच्छा सुनू, अच्छा हम आके बकरी दऽ दै छी, तोरा दऽ खस्सी दे हमर बकरी, बकरी लऽ लिअ। चितकबरा बकरी लऽ, चितकबरा बकरी हमर। बकरी तक छकरी नहीं लै छी हम, नहीं लै छी हम बकरी छकरी। बकरी ठीक है ललू ना, उ ना। जोड़ा जोड़ा बच्चा के जन्म दे है। यौ, यौ। नमहान, हमरा नहीं ये कम से चाहिए। कम बात तो सुनते जाओ। अच्छा की चाहिए? रुकू, अरे शांति से बात करू। वो ना तुम नहीं करू, बड़ा तुम नहीं करू। जा। हाँ, जे बात है खैया के पूछो, बोलो। शांति से बोलो, की चाहिए? बजियन, बजियन हिनकार ना। हाँ, हाँ। अरे जे कहबै से गछ थथिन। हाँ, गछबे किया नहीं? कहू अहाँ के जे मन में से कहू। आँय? ठीक छै। कहू। अगर दैये के मन छनि तऽ 50,000 रुपया हमरा दऽ दू। 50,000 रुपया? 50,000 रुपया? हाँ। से कथी ले? से कथी ले हिनका दऽ रुपया दियौ? के की करबै अहाँ? अरे एहि दुआरे हम मांगै छी 50,000 रुपया। हाँ। कि उ रुपया लऽ कऽ हम बिजनेस खड़ा करी। बिजनेस? हाँ। कोन बिजनेस करबै अहाँ यौ? अरे चाय के बिजनेस, चाय के। चाय के? टावर चौक पर जा कऽ आ चाय बना बना के बेचबै अपन। बुझियौ, बुझियौ। बढ़िया धंधा। सही में मनमा के दिमाग नहीं है। जमीन दऽ रहलियै हन, जे अखनी जमीन कते महंगा बिकाय है, से जमीन नहीं लऽ रहलै हन। बुझली भैंस दूध दऽ रहलियै हन, अथी बकरी दऽ रहल, जोड़ा जोड़ा खस्सी दैया। नहीं देलकै, चाय दोकान लाग पाइ मांगे, बुझियौ। एहि बुझियौ। दुआरे माई, एहि दुआरे टावर चौक पर जे चाय बेचबै ने, हाँ। तऽ टावर चौक पर चारू बगल से आदमी सब जुटै है, ओतऽ बढ़िया से धंधा चलतै रनिंग में। बढ़िया चलतै, कमाई धमाई बढ़िया हेतै। तऽ हमर बेटी के दुख नहि ने देबै? एक रत्ती नहि दुख देबै तऽ। हाँ, जे हमर बेटी कह दुख करबै ना? अरे कथी करबै, हम तऽ चाय बेचबै ना। आ दुख जे होतै तऽ फेर अहाँ देख लेब, देख लेब अहाँके। ठीक है। बार पंचायती बैठा कऽ 3 छोड़ के भीतर में अहाँके ढुका देब हम। तऽ की कहै छथिन? बेला पाइ जा देथिन। कहीं के। आ पाइ देथिन आब 50 अखने, हजार। अखने कतऽ से देबै? हाँ, देबै आब ने। ग्रुप वाला लोन उठबै छियै तकर बाद अहाँके फोन कऽ के हम बजायब आ तब नहीं जाय लऽ जाउ नहीं पैसा। ग्रुप के भरतै, हमरा आवश्यकता नहीं है ग्रुप भरे के। एक काम करू, भुल्ली भैंस के बेच दै छियै। अब कतौ से बे काम करियो, लेकिन देबै ने हिनका पूरा के अरे पैसा। हो, खाली कहू ना, देबै ना। हाँ हाँ, हाँ, देबै। देबै देबै देबै, जेना के बेटी देबै तेना ओहो चीज देब। आ एगो और बात छलै माय। अब कोन बात आ गेल? कोन बात आब? अब कोन बात आब गेल? तेसरा बात सुने वाला हम तैयार नहीं छी का। अरे, दे, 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 देखियौ, फेर देखियौ, मुकरियौ ने, मुकरियौ ने, मुकरबै तऽ फेर बड़का बात भऽ जायत। अरे हम अहाँ जे कहलियै ओहि बात के मान लेलहुँ, लेकिन अगला जे कोन बात कहलियै से बात हम आब दोबारा नहि मानब। ई कोई ई गलत बात है। सुन लिअ। सुनियौ ने की कहै छथि ने। एगो टाटा के घड़ी दऽ दिअ हमरा। कथी आटा के घड़ी? टाटा के, टाटा कंपनी के। हाँ। टाटा कंपनी के हमरा घड़ी दऽ दिअ आ बाटा के चप्पल दऽ दिअ। कथी ले? कथी ले यार टाटा घड़ी लेबै आ बाटा के चप्पल लेबै? कथी ले? जूता तऽ पहिनने छी अहाँ। कहावत में नहीं सुने छियै, पेन्है के है तऽ बाटा के चप्पल पेरू, नहीं तऽ घड़ी पेरू। उ सब नहीं होते, घड़ी लेबै कथी ले से कहू अहाँ। आ ई घड़ी एहि दुआरे लेबै माय हाँ कि टावर चौक पर जे चाय बेचबै तऽ टाइम तऽ देखबै से 6 कखन बजलै आ 4 कखन बजलै, ई तऽ बुझबै ना, तहन ने चाय के हम टोपिया चढ़ा देबै। ओ अहाँ टाइम दे के उठबै आ टाइम दे के दुकान बंद करबै। हाँ। ओते महंगा घड़ी लिए कोन जरूरी है? टावरे चौक पर 50 रुपया में अबै भुकभुकिया घड़ी, से ल लो, बात खत्म है। ना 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 ना, बिल्कुल सही। दे के है तऽ बाटा के चप्पल दिअ आ टाटा के घड़ी दिअ, बस भऽ गेलै। आ लेकिन उसे आप करनी धरनी हेबे नहीं करे हिनका। अगर बाटा के चप्पल आ टाटा घड़ी दिए ना हम। ने भाई, बालमानसी के काज है तो हमरा ओते बेटी के महगा जाय हम कतऽ से लेबै? जाइना लेलियन घीच के तैना यहाँ लऽ जाउ। तब छोड़ि दियौ। जा। नहि देबै तऽ छोड़ि दियौ, हम जाइ जा, छी। हे, हे, जाउ, जाउ, हे, जाउ। यौ, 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 ने मान। की कहलियै अहाँ? की कहलियै हम? आँय? देबै ई 3 गो चीज देबै अहाँ? हाँ, अच्छा, देबै। सुनू, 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 आब चलू, विचार लै हाँ। छी, आब विचार लै छी। की करबै? ए, नेमहान वाली बात है तऽ नहि देबै तऽ नेमहान माय बैठुल्ला वएह दुआरे ने हम मजबूर छी। बेटी के आँय? छोड़ देतै तऽ दोबारा से बियाह नहि होत। अपन बेटी के केना केना हाथ धरा देले हन बेटी के। एक काम करै छियै, भुल्ली बेच के आ वएह के टाटा के घर या बाटा के चप्पल आ जे पैसा बचतै ओ दऽ दै छियै। हाँ। की? हाँ। चलू चलू, देबै तऽ चलू घर पर। दाय। हँ। दाय, जो अब से घर तू जो, बुझलही? आ लड़िया झगड़िया है ना, नीक से जे मार पसबिया, आटा नहीं, नहीं। सान के रोटी बनबिया, सुनू ने, मसाला ये। ठीक से। ये बुच्ची के माय, अपने घर पर चलू, घरे लऽ के अबै छै तऽ नेमहान के दै छै, नेमहान जेतै घर राजमान। फिर नहि नेमहान के ठुल्ला छोड़ देतै दाय के, नहि देबै तऽ। चलू। चलू चलू। दाय, चल चल। चलू। बेटी हमर खेबो पीबो नहीं चलू, केलक। केमहर आँय, जाइ छै, चलू। आ भूखले ई नमहरमा गाछी में दौड़ा देलक हमरा बेटी के। दौड़ेबै नहि, आँय? हम जे कहब से करे पड़त आ नहि आ करबै की जाने गेलियै एगो जे बाप माय के दर्द। आँय, कोइ से जन्मे ने छियै, हमरा जे भेल रहै सोरी घर में दर्द से हम ई बुझै छी, दोसरा के बुझतै? एकटा भुतिया बेटी दऽ देलहुँ हमरा। गन्ना केली तऽ एगो पछता आ अस्ता तकर बेटी बाद भेल। एतबो चीज अहाँ सब नहि कऽ सकै छी। बाप रे बाप, आँय, एते कहीं घिनेलक हनी नमहनमा। सबके सब रंग दामाद भेटल, लेकिन हमर पद पिसना नमहर भेट गेल, पद पिसना। कौन घिनाने वाला काम किया घर हुआ? घिना देलक। घिनाने वाला ये काम स्थिर हुआ? रहू, अब जे कबूल देली से मिल रहल अहाँके। बाबूजी कखन गया रास्ते से रास्ते, अभी तक नहीं आए। अब गया है। आबो ने विश्वास। दोकान आबि गेली, आबि गेली, आबि गेली हम। आबि गेल आबि ना? गेली। मार्केट जेबै तऽ टाइम नहि लागतै। दियौ। हाँ। बाप रे बाप, लाबो। डोमा डिग्री कऽ देलक घर में, डोमा डिग्री। लिअ, देखियौ, ओरिजिनल है टाटा कंपनी के। टाटा कंपनी के है ना? हाँ। पहिर के देखियौ, पहिर के देखियौ। ई हुआ एगो किरदानी, धरिए। हाँ। छलका लिअ। ठीक लगेगा। कहलकै अनकर चीज हम कौआ छीन आ लेतऽ। 50,000 रुपया। आह, 50,000 रुपया कहाँ से एतै? वएह पाइ में से ने खरीद देली हन, आ बाकी पाइ दऽ दियौ ये। फिर देखिए, अ, कन्ना चाय के दुकान हम खोलबे, तब चाय के दुकान केना खोलबे? अरे 50 कहने रहियै ना, आय तऽ 25-30 हजार कते के, 25,000 के है तो घड़ी। हाँ। 25,000 के घड़ी भेलै। अरे लाइए ना, कितना रुपया बचा है? 25,000 बचल है। 25,000 है। गिने का जा जा है? जा जा जा। गिनते का है? जा जा जा। हम जा। अपन रख लिए हैं भाई, चाय की दुकान खोलेंगे अपन, थोड़े थोड़े चीनी जाओ आनेंगे, जाओ थोड़े जाओ, चाय अहें पत्ती खुश रहो। आनेंगे। अहें खुश रहो दाय। आइ दिन के बाद जे कोनो दिक्कत हो तऽ पर देना फोन करी है। ठीक छै। बुझलही? ठीक छै। हाँ, 50,000 रुपया फेर देलियो नमहान के। दुकान में पूंजी लगा देबै। हाँ। आब हमरा बेटी के खुशी रह। कोनो तकलीफ नहीं देब। गोर लगते हैं माई। जाओ। जाओ। खुशी रह बेटा। जाओ। गोर नहीं लगते हैं नहीं नहीं बाबूजी। गोल नहीं आगे के जरूरत है, जाओ। अब हम नहीं गोल लागे चाहे लागे कि लगे तो हमरा गोल उलाट काट लेलू पर तो अहाँ। सुनी। फिर आएंगे एक हफ्ता के बाद, कोनो चीज घटेगा तो चलिए। ए आओ ना। चलिए। चलिए संस्कार बाबू अपने साहब क्या नाम लोभी दमा छलै आय रे बेटी वाला कतनो दऽ देतै तऽ जे है बेटा वाला के मन नहि भरै है का ए ओते कुछ देलियै आ से बेर बेर आके ने मनमे हमरा घिना दै है का जे ई नहि देलहुँ उ नहि देलहुँ। एहन करबाक चाही कहियौ तऽ? एहन हरगिज नहि करबाक चाही। जे एक बेर विवाह शादीमे हाथ उठा कऽ दऽ देलक वएह लऽ कऽ रखियौ। आ दोसर बात ई कि एक बेर जकर मांग छुअै छियै, मंगलसूत्र पहिनाबै छियै, साथ फेरा लै छियै, ओकर अहाँ जे कसम निभाबियौ, जिंदगी भरि साथ रखैके वचन निभाबियौ। ई नहि कि अहाँ जब मन अइयौ आ तब मन जे लऽ लिअ अपना बेटीके, हम नहि राखब। एहन बात भूलो के नहि करैके चाही। ने 3 छोरके भीतरमे जे है दऽ देल जायत।